नमस्कार मित्र सब, आदित्य हर्ष क्लास में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ अहाँ सबके लेल क्लास टेंथ के सेकेंड शिफ्ट में जे मैथिली के एग्जाम भेल हन, ओहिके आंसर की लऽ कऽ अयलहुँ हन। अहाँ सब एहि वीडियो के शुरू से अंत तक देखम, कियाकि अहाँके एक एक वीडियो में 1 सौ लऽ कऽ 100 तक पूरा के पूरा हम करायब, वो भी 100% सही। देखियौ, लेट होबऽ के मतलब की होइ छै? हम पूरा पूरा अहाँके सही सही, 100% सही सही अहाँके उत्तर प्रोवाइड करायब, ठीक छै? लेट अहाँके एहिके लेल भेलै, कियाकि हम पूरा पूरा सटीकताके साथ पूरा हम चेक केलियै कोन क्वेश्चन है, कोई क्वेश्चन कोन आंसर होबाक चाही। एहिके लेल अहाँ सबके लेट भेल हन। एहिके लेल अहाँ सब वीडियो के शुरू से अंत तक देखू और मिला लिअ और हमरा कमेंट करू जे अहाँ सब कते सही भेल, ठीक छै? ई सेट हमर अछि सी, हमर सेट नंबर अछि सी। अहाँ सबके कोनो सेट यऽ, चाहे A N, B N, C N, जे भी अछि, अहाँ सब की करब? वीडियो के पॉज कऽ कऽ मिला लिअ और देखियौ कते अहाँ सबके सही होइत अछि। हमरा कमेंट में जरूर बतायब। यानी कि 1 सौ लऽ कऽ 100 तक एके वीडियो में अहाँ सबके पूरा के पूरा करवा देब, ठीक छै? यानी कि मैथिली के सेकेंड शिफ्ट के आंसर की छी। चलू, शुरू करै छी। टाइम बेसी नहि लेत। अहाँ सबके हम खाली फटाफट की बतेबै जानै छियै? आंसर बतायब, कियाकि बेसी वीडियो लंबा नहि होइके लेल। ओहिके लऽ कऽ अहाँ सबके हम फटाफट आंसर बताबै छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँ सबके, चंद्रभानु सिंहक शकुंतला साहित्य विधान अंतर्गत आबै अछि। तऽ एक के द राइट आंसर भऽ जायत अहाँके, महाकाव्य के अंतर्गत आबैत अछि। क्वेश्चन दू अछि, गोरक्ष विजय नाटक लिखने छथि। दू के उत्तर भऽ अहाँके बी, विद्यापति लिखने छथि। 100% अहाँके सही से मिलत, ई याद रखम। अहाँके एहि चैनल पर कोनो प्रकार के झूठ फूस कोनो वीडियो नहि, अहाँके पूरा के पूरा सही से मिलत, ठीक छै? क्वेश्चन तीन अछि, गलती नामा के लेखक छथि। तऽ तीन के अहाँके उत्तर भऽ जेतै डी, राजमोहन झा। क्वेश्चन नंबर चारि अछि, काशीकांत मिश्र मधुपक निवासी भऽ गेला, यानी कि काशीकांत मिश्र मधुप निवासी भऽ गेल छलाह। तऽ ध्यान देबै, तऽ चारि के उत्तर अहाँके भऽ जेतै बी, कियाकि हिनक जन्म जे भेल छल अहाँके, मातृ छल हिनक कोयलिक, मुदा जन्म के बाद ई जे छै अहाँके कौरथू जाकऽ बसि गेल छलिन। एहिके लऽ कऽ अहाँके चारि के उत्तर भऽ जेतै बी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर पाँच अछि, साहित्य अकादमी सँ पुरस्कृत अछि। तऽ राधा विरह। तऽ पाँच के द राइट आंसर भऽ जेतै अहाँके डी भऽ जायत। क्वेश्चन नंबर छह अछि, मधुप जी के मधुप जी शिक्षक रहथिन, यानी कि मधुप जी छथिन जे कोन विषय के शिक्षक छलखिन? तऽ अहाँके संस्कृत के शिक्षक, यानी 39 साल तक शिक्षक के पद पर काज केलखिन रहए। क्वेश्चन नंबर सात अछि, पंचपात्र शब्द समास भेद के अंतर्गत आबैत अछि। तऽ सात के द राइट आंसर यानी कि द्विगु समास के, जाहिमे संख्या के बोध होइत अछि। क्वेश्चन नंबर 28 अछि, गुरु शब्द के अर्थ होइत अछि। तऽ आठ के द राइट आंसर यानी कि की भऽ डी भऽ जायत। की भऽ यानी कि भारी, शिक्षक, श्रेष्ठ, डी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 19, नौ अछि, दर्शन शास्त्रक जनिहारक कहैत अछि। तऽ की कहैत अछि? तऽ दार्शनिक कहैत अछि। एहि नौ के द राइट आंसर सी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 10 अछि, अर्थ शब्द के अर्थ शब्द बनल विशेषण अछि। तऽ 10 के द राइट अहाँके डी भऽ जायत, यानी कि तीनू भऽ जायत, ठीक छै? अहाँ सब फटाफट आंसर मिलाइयो, देखियौ अहाँ सब कते सही होइ छै। हमरा कमेंट फटाफट जरूर बतायब। क्वेश्चन 11 अछि, आकाश के परिभाषित शब्द होइत अछि। तऽ आकाश के अहाँके की भऽ जेतै? अम्बरो भऽ जेतै, गगनो भऽ जेतै, नभ भऽ जेतै आओर यानी कि डी भऽ जेतै। क्वेश्चन 12 अछि, शोकाकुल शब्द के समास भेदक अंतर्गत आबै छै। 12 के द राइट यानी कि भऽ जेतै अहाँके 12 के ए भऽ जेतै, तत्पुरुष समास। क्वेश्चन नंबर 13 अछि, हथनी शब्द के लिंग, यानी हथनी शब्द लिंग भेद के अंतर्गत आबैत अछि। तऽ हथनी छै तऽ जानते छी स्त्रीलिंग हेतै। की हेतै? बी, द राइट, स्त्रीलिंग। क्वेश्चन 14 अछि, सुभद्र झा के ग्रंथाध्यक्ष पद पर नियुक्ति कयल गेल। तऽ अहाँके 14 के द राइट यानी भऽ जेतै डी, 1986 मे। क्वेश्चन नंबर 1909 में हिनक, सॉरी, 2002 में हिनक मृत्यु भऽ गेल छल। 15 नंबर क्वेश्चन, जीवन चक्र में जन्म मृत्यु धरि चित्र अछि। तऽ 24 गो। क्वेश्चन नंबर 15 अछि, ध्यान देबै। क्वेश्चन 16 अछि, याज्ञवल्क्य सँ जखन जिज्ञासु भेटल छलाह चर्चा होइत अछि। तऽ 16 के द राइट डी भऽ यानी कि उपयुक्त तीनू भऽ जायत। क्वेश्चन नंबर 17 अछि, गाछ सँ पात खसैत अछि मे गाछ सँ उदाहरण भेल। तऽ 17 के भेल यानी अपादान कारक। क्वेश्चन नंबर 18 अछि, महाकाव्य जकरा साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल अछि। 18 के द राइट यानी कि डी भऽ यानी उपयुक्त सभी भऽ जाते तीनू। क्वेश्चन 19 अछि, निज संवाददाता द्वारा कविता संग्रह अछि। तऽ 19 के द राइट आंसर अहाँके बी भऽ जाए, बुद्धिनाथ मिश्रक। क्वेश्चन 20 अछि, प्रत्येक जीविका प्राणी लेल आवश्यक होइत अछि। तऽ अहाँके प्रत्येक जीवित प्राणी के लेल यानी कि पानी, वसात, वनस्पति सब चाही। की एहि लगबै की अहाँके D the right answer. Question number 21 अछि, यात्री के गाम छलिन। तऽ 21 के द राइट आंसर यानी कि सी बजे, तरौनी गाम छलिन। क्वेश्चन 22 अछि, विद्यापति हाथक लिखल भागवतक खोज कयने छथि। तऽ 22 के द राइट आंसर ए, चंदा झा। क्वेश्चन 23 अछि, अमर शब्द के अमर अमर शब्द के, ध्यान देबै, अमर शब्द के अर्थ होइत अछि। 23 के द राइट आंसर यानी कि की भऽ जेतै? तीनू भऽ जायत, बुझलहुँ? क्वेश्चन नंबर 24 अछि, मोदी शब्द के स्त्रीलिंग रूप होइत अछि। मोदी के स्त्रीलिंग रूप, तऽ 24 के की भऽ जेतै अहाँके? बी, यानी कि मोदियाइन। क्वेश्चन नंबर 25 अछि, पीताम्बर शब्द के संज्ञा उदाहरण थिक। तऽ 25 के द राइट आंसर यानी कि योग रूढ़। क्वेश्चन नंबर 26 अछि, ट आ ठ वर्णक स्थान अछि। 26 के द राइट आंसर यानी कि ए, मुर्दा। क्वेश्चन 27 अछि, बाघ वन, यानी कि बाघ वन होइत हरिहर पाँति अछि। तऽ 27 के बाद ए, यानी कि यात्री के पाँति छै। क्वेश्चन नंबर 28 अछि, चंद्रभानु सिंहक जीविका छलिन। तऽ 28 के द राइट आंसर अध्यापक कार्य। क्वेश्चन 29 अछि, निम्न में से सर्वाधिक लोकप्रिय कवि छथि। तऽ रविन्द्रनाथ ठाकुर सबसँ लोकप्रिय कवि छथि। क्वेश्चन 30 अछि, लेबरा अन्हार में एकटा इजोत शीर्षक वर्णित अछि। तऽ ध्यान देबै, तऽ एहिके उत्तर भऽ जेतै कि गाम घरल ज्वलंत समस्या। ध्यान देबै तऽ ए 29 30 के भऽ जेतै अहाँके ए भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 31 अछि, आले शब्द के परिभाषा शब्द होइत अछि। आले के यानी गृह, गे, घर तीनू भऽ जेतै। 31 के D the right answer. Question number 32 अछि, ध्यान देबै, साग खा कऽ रनिहार कहाइत अछि। तऽ 32 के द राइट आंसर बी होतै, यानी कि शाकाहारी जेतै, शाकाहारी यानी कि शाखा। आ घायल बगुला के पोठी तीर्थ के अर्थ होइत अछि, नहि कहै छै मन भरला पर आदर करब, यानी कि 33 के भऽ जेतै ए। क्वेश्चन नंबर 34 अछि, अच्छा निमि जनक पिता छलथिन। तऽ 34 के द राइट आंसर ए होतै, यानी कश्यप। क्वेश्चन नंबर 35 अछि, जगदीशपुर में सिपाही विद्रोह नेतृत्व कयलनि। तऽ 35 के द राइट आंसर ए होतै, यानी कि वीर कुमार सिंह। क्वेश्चन नंबर 36 अछि, प आ फ के वर्णक उच्चारण स्थान थिक। तऽ 36 के द राइट आंसर यानी औष्ठ भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 37 अछि, एहि ठाम चलि आउ में एहि ठाम विशेषण भेल। तऽ 37 के द राइट आंसर भऽ जेतै, यानी कि ए निश्चयवाचक। क्वेश्चन नंबर 38 अछि, क के क के चिन्ह प्रयोग होइत अछि। तऽ 38 के द राइट आंसर यानी कि सी संबंध कारक में। क्वेश्चन 39 अछि, रंगीन पर्दा मैथिली साहित्य विद्यान अंतर्गत आबैत अछि। तऽ 39 के द राइट आंसर यानी कि सी नाटक। क्वेश्चन नंबर 40 के चलू, बंग भंग आंदोलन भेल तऽ कहिया भेल? तऽ 1905 में। देखियौ, अहाँ सबके लेल काफी मेहनत से वीडियो बनबै छी, तऽ कम से कम अहाँ सब तऽ लाइक तऽ करियौ वीडियो के फटाफट, और चैनल पहिल बेर जुड़ रहल छियै तऽ अहाँ सब सपोर्ट करैके लेल कम से कम सब्सक्राइब कऽ दियौ। सपोर्ट ई अहाँके एक सब्सक्राइब सँ हमरा सपोर्ट मिलैत अछि, एहिके लऽ कऽ अहाँ कम से कम सब्सक्राइब जरूर करू। क्वेश्चन नंबर 41 अछि, त्रिभुवन शब्द समास भेद के अंतर्गत आबैत अछि। तऽ 41 के द राइट आंसर यानी कि दिगु के। क्वेश्चन नंबर 42 नंबर अछि, जे कम बाजै कहाइत अछि। तऽ जे कम बाजै वाला यानी कि कम बाजै वाला के छै मितभाषी, आ बहुते बोलै वाला के बहुभाषी। क्वेश्चन नंबर 43 अछि, क्षमा शब्द के विशेषण यानी कि क्षमा शब्द सँ विशेषण आबैत अछि। तऽ 43 के भऽ जेतै बी क्षमाशील। क्वेश्चन नंबर 44 अछि, रेखांकित शब्द के संधि विशेष होइत अछि। तऽ 44 के भऽ जेतै यानी कि ए रेखा प्लस अंकित। क्वेश्चन 45 अछि, पाठे सामे ठाकुर उपनाम लगलनि छलनि। तऽ 45 के द राइट आंसर रविन्द्रनाथ ठाकुर नहि छै, रविन्द्रनाथ ठाकुर के। क्वेश्चन नंबर 46 अछि, चंदा झा प्रसिद्ध छथि। तऽ 46 के भऽ जेतै यानी कि तीनू डी भऽ जायत अहाँके। क्वेश्चन 47 अछि, मधुप के उपनाम यानी कि मधुप उपनाम सँ ख्याति प्राप्त अछि। तऽ जानते छी काशीकांत मिश्र मधुप। क्वेश्चन नंबर 48 अछि, भाग्यनारायण झा रचित एकांकी संग्रह अछि। तऽ 48 के भऽ जेतै बी यानी कि सोनक ममता। क्वेश्चन 49 अछि, बी आर अम्बेडकर मंत्रिमंडल सँ त्याग पत्र कहिया देलखिन? तऽ 1951 में मंत्रिमंडल सँ त्याग पत्र देलखिन, याद रखब बढ़िया सँ, 1951 में। क्वेश्चन नंबर 50 अछि, मोहन पढ़ैत रहैत अछि उदाहरण थिक। तऽ 50 के द राइट आंसर भऽ कि बी अपूर्ण भविष्यकाल। ठीक छै। क्वेश्चन 51 अछि, पंडित शब्द के स्त्रीलिंग होइत अछि। तऽ पंडिताइन, तऽ बी भऽ जेतै 51 के। क्वेश्चन नंबर यानी कि अहाँ सबके पूरा के पूरा करायब, 100 100 तक वो भी 100%। एक आध गो हम बहुत से बहुत हम कहै छी एगो क्वेश्चन मिस भऽ जायत, अन्यथा पूरा पूरा सही रहत। खेत आ पाथर शब्द शब्द भेदक अंतर्गत आबैत अछि। तऽ 52 के द राइट आंसर यानी कि देशज। क्वेश्चन नंबर 53 अछि, राजमोहन झा कथा संग्रह अछि। तऽ 53 के द राइट आंसर डी भऽ जायत, यानी कि बी और सी दुनू। क्वेश्चन नंबर 54 अछि, अपन अपन उल्लू सोझ करब के अर्थ होइ छै, यानी कि अपन उल्लू सीधा करब नहि कहै छै हिंदी में, तऽ अपन उल्लू सोझ करब के अर्थ होइ छै अपन काज बनायब, यानी कि बी भऽ जायत 54 के। क्वेश्चन नंबर 55 अछि, चंदा झा के निधन भेलनि। तऽ चंदा झा के निधन कहिया भेलनि? तऽ 1907 में भेलनि। ठीक छै। क्वेश्चन नंबर 56 अछि, मांगन खवास मृत्युसँ पहिने रहथिन। तऽ 56 के बाद बी विश्वेश्वर सिंहक दरबार। क्वेश्चन 57 अछि, सॉन्ग ऑफ विद्यापति लिखने छथि। तऽ 57 के होयत अहाँके यानी कि ध्यान देबै डी जयकांत मिश्र। क्वेश्चन नंबर 58 अछि, मिथिला मंडलक संस्थापक छलाह। तऽ 58 के द राइट आंसर ए भऽ जायत, यानी कि लक्ष्मण झा। एहि पर कुछ डाउट अछि अहाँ सब कमेंट बतायब। क्वेश्चन 59 अछि, मिथिला इन इंडिया रचिता अछि। तऽ 59 के भऽ जायत अहाँके डी रमानाथ झा। क्वेश्चन नंबर 60 अछि, अनावृष्टि के विपरार्थक शब्द होइत अछि। तऽ अनावृष्टि के अतिवृष्टि यानी कि सी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 61 अछि, उदय चंद्र झा विनोद लिखने छथि। 61 के राइट आंसर अहाँके डी भऽ जायत, यानी कि उपयुक्त तीनू। क्वेश्चन 62 अछि, धन सब धन सन शब्दक अर्थ होइत अछि। तऽ 62 के भऽ यानी कि ए और बी, निफिक्र और बेपरवाह। तऽ की भऽ जेतै कि डी मारियौ फटाफट, 62 के डी भऽ जेतै सही। क्वेश्चन 63 अछि, पाठ्य के अनुसार अगहन मास प्रिय रहथिन। तऽ केकरा? केकरा? तऽ 63 बात यानी कि सी महेंद्र मलंगिया के। की बतै? सी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर अहाँके 64 अछि, क्रांतिकारी कार्यकलाप में विश्वास रखनिहार युवक छलाह। तऽ 64 के राइट आंसर यानी भऽ अहाँके भगत सिंह। क्वेश्चन नंबर 65 अछि, स्वदेशी आंदोलनक नेतृत्व कयनिहार छल। तऽ यानी कि स्वदेशी आंदोलनक नेतृत्व कयनिहार छलाह तऽ सैयद हैदर रजा, यानी कि की भऽ 65 के ए भऽ जेतै। क्वेश्चन 66 अछि, भारतीय संविधान में मौलिक कर्तव्य संख्या अछि। तऽ 9 गो अछि, तऽ 66 के भऽ यानी कि ए। क्वेश्चन नंबर 67 अछि, बाबाक आत्मीयता उद्धत कयल गेल अछि। तऽ 67 के भऽ अहाँके ए मैथिली आँखिसँ। क्वेश्चन नंबर 68 अछि, विद्यापति लिखित नाटक अछि, तऽ अहाँके 68 के द राइट आंसर बी भऽ जायत, यानी कि लिखनावली। क्वेश्चन नंबर 69 अछि, बलरौदी छल बरसल पानी पाती अछि, तऽ 69 के द राइट आंसर यानी कि सी भऽ जायत, समय साल शीर्षकसँ। क्वेश्चन 70 अछि, वीरता आ शत्रुता शब्द संज्ञा भेद के अंतर्गत अबैत अछि, 70 के बच्चा अहाँके सी भाववाचक। क्वेश्चन 71 अछि, कहाँ जाइ छी में कहाँ सर्वनाम अछि, तऽ 71 के द राइट आंसर यानी कि भऽ जेतै प्रश्नवाचक। क्वेश्चन 72 अछि, मन चंगा तऽ कसौटी में गंगा के अर्थ होइत अछि, तऽ 72 के अहाँके द राइट आंसर यानी कि डी भऽ जेतै, हृदय शुद्ध रहलासँ सबठाम विश्वास होइत अछि, तब की भऽ जेतै? डी भऽ जेतै। क्वेश्चन 73 अछि, पाठ्यांश अनुसार बाल बच्चा, युवक युवती आ बूढ़ जवान सबके गीत नीक लागैत अछि, तऽ 73 के बाद अहाँके सी बुद्धिनाथ मिश्रक। क्वेश्चन नंबर 74 अछि, ममता गाबै गीत फिल्म अछि, तऽ 74 के बाद ए रविन्द्रनाथ ठाकुरक। 74 अछि, राष्ट्रपति द्वारा श्रेष्ठ ओ दक्ष शिल्पी पुरस्कार गोदावरी देलखिन भेटली रहथिन, तऽ 75 के बाद अहाँके ध्यान देबै, 75 के थोड़ा डाउट अछि, हमरा कन्फर्म नहि छै, अहाँ एहि एहिके 75 के हमरा कमेंटमे बताबू, ठीक छै। क्वेश्चन नंबर 76 अछि, मातृभूमि माटिसँ बाढ़ि श्रेष्ठ आ दुलार की पाँति अछि, 76 के द राइट आंसर ए भऽ यानी कि वंदना शीर्षक। क्वेश्चन नंबर 76 अछि, 77 चलू, कविता संग्रह हस्तक्षेप रचिता छै, तऽ 77 के द राइट आंसर बताइए तारा नंद वियोगी सी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 78 अछि, 78 अछि, जगत प्लस नाथ के जगन्नाथ यानी कि उदाहरण ठीक, 78 के बी भऽ जेतै यानी व्यंजन संधि के, की भऽ जेतै? व्यंजन संधि। क्वेश्चन नंबर 79 अछि, भोजन प्लस आलय भोजनालय के उदाहरण ठीक, तऽ 79 के भऽ जेतै सी यानी कि दीर्घ संधि। क्वेश्चन नंबर 80 अछि, जाहि भूमिक सेव कविसँ गेल रामायण रचल होय कविता पाँति अछि, तऽ 80 के भऽ जेतै यानी कि ध्यान देबै चंदा झा विदना झा विदित यानी कि बी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 81 अछि, मोहन गेलाक उदाहरण अछि, मोहन गेलाक 81 के द राइट डी भऽ जेतै तत्कालीन भूतकाल। क्वेश्चन नंबर 82 अछि, सुरेश पुस्तक पढ़ैत पढ़ैत अछि उदाहरण अछि, तऽ 82 के भऽ ए ई वर्तमान काल। क्वेश्चन 83 अछि, निर्विकार शब्दक संधि विच्छेद होइत अछि, निर्विकार निर्विकार शब्द के संधि विच्छेद होइत अछि, तऽ निः प्लस विकार ए भऽ जेतै 83 के। क्वेश्चन नंबर 84 अछि, फूकी फूकी कऽ पैर राखब के फूकि फूकि कऽ पैर राखब के अर्थ की होइ छै, तऽ अहाँके 84 के की भऽ जेतै? यानी कि सोच विचारि कऽ काज करब, यानी कि सी द राइट आंसर भऽ जेतै, ठीक छै। क्वेश्चन नंबर 85 अछि, जमहाइर लाल वस्तुतः जमहाइर छला, लालो छला ओ हीरा छला उक्ति अछि, तऽ 85 के भऽ जेतै यानी कि अहाँके ए जयकांत मिश्रक। क्वेश्चन नंबर 86 अछि, साहित्य अकादमी सँ पुरस्कृत अछि, तऽ 86 के भऽ जेतै अहाँके ए लिली लिली रे। क्वेश्चन नंबर 87 अछि, मरीचाक उपन्यास प्रकाशित अछि, तऽ 87 के बी भऽ जाय कि दू खंडमे। क्वेश्चन नंबर 88 अछि, साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छनि, तऽ 88 के अहाँके राइट आंसर भऽ ध्यान देबै यानी कि ए राजमोहन झा के। क्वेश्चन नंबर 89 अछि, राजमोहन झा के आ कलिन परसू प्रकाशित भेल अछि, तऽ 89 के भऽ यानी कि ध्यान देबै 89 के राइट आंसर 2009 में। क्वेश्चन नंबर 90 अछि, यात्री जी के कविता संग्रह छनि, तऽ 90 के द राइट यानी कि उपयुक्त सब है डी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 91 अछि, शांति निकेतन के स्थापना कनिहार छथि, तऽ 91 के द राइट विश्व कवि रविन्द्रनाथ ठाकुर। क्वेश्चन 92 अछि, लिली रे के सबसँ पैघ उपन्यास अछि, तऽ 92 के भऽ जेतै डी उपयुक्त तीनू। क्वेश्चन 93 अछि, घसल अठन्नी कथा कथा काव्य अछि, तऽ 93 भऽ जेतै सी मधुप जी के। क्वेश्चन नंबर 94 अछि, विद्यापति राजपंडित बनला, तऽ 94 भऽ जेतै बी शिव सिंह के दरबार के। क्वेश्चन नंबर 95 अछि, पाठ्यांश के अनुसार छात्र लोकनि घरसँ बैसल लऽ कऽ अनैत अछि, तऽ 95 भऽ जेतै ए बोरा अनैत अछि, यानी कि छात्र सब बैसैके लेल की अनै छै? तऽ बोरा अनै छै, बोरा बैसै छै। क्वेश्चन 96 छै, बाया नदी के प्रकट भेला भेल छल, 96 भऽ जेतै अहाँके बुद्धक महिमासँ। क्वेश्चन 97 छै, सिपाही विद्रोह सिपाही विद्रोह भेल, तऽ जानिते छी 1857 में सिपाही विद्रोह भेल। क्वेश्चन नंबर 98 अछि, जयकांत मिश्रक रचना अछि, तऽ 98 के बाद अहाँके ध्यान देबै डी भऽ जेतै, जवाहर जेहन देखलहुँ जेहन पैलू, ठीक छै। 99 के ओर चलू, 99 अछि, नेहरूक शालीनता ओ उदारता देखी नेहरू पूजनीय छलाह कहने छथि, तऽ 99 के बाद अहाँके डी जयकांत मिश्र। अंतिम क्वेश्चन अछि, महेंद्र शब्द के संधि विच्छेद होइत अछि, तऽ महेंद्र के मही प्लस इंद्र यानी कि 100 के भऽ जेतै ए। एहि प्रकार से अहाँ सबके 1 से लऽ कऽ 100 तक के वीडियो कंप्लीट करेलहुँ। अहाँ सबके वीडियो अगर नीक लागल तऽ वीडियो के कम से कम लाइक जरूर करू, कियाकि अहाँ सब लेल बहुत मेहनत कऽ के वीडियो बनेने हो। आ चैनल पर पहिल बेर जुड़ रहल छी, चैनल सब्सक्राइब करू, कियाकि अहाँके एहि चैनल के माध्यमसँ इंटरो के तैयारी बढ़िआँसँ होयत।